उठलैया उठलैया एखन कनि कते कादा करै छै बौआ ए उठा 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 बिहान भए गेलै उठा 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 रामलाल उठ ना भोर भेलै बिहान भेलै उठ झौसिरा उठ ए उठ कते किलो करबी गे कते करबो भोर भेलै नहि देखै छी एक बेर नहीं बुढ़िया सुता दी हमरा उठ ना चढ़सी ना उठ ना माय की भोर भेलै नहि देखै छौ तखनिए से हल्ला करै छै सुतल सुतल तोरा आरके नींद नहि टूटै छै ओइ दिना लॉक में या बट ये नहीं बेटा ना माय हर समय तऽ की कहै छ हे तामस रहै छै माय ओंघायल दियै बड़ी नींद लागि गेलै ओहिना नींद होइ छौ तोरा आरके अबे कते काल लगतो चढ़बे में हमरा लग दही चूड़ा चीनी एक केला तीन चार रख दिए जे खेबै से राखि देबौ जो उठि कऽ या नीपै ढीला हेते धिया पुता पर तामस झाड़ैत रहै छ भोरे बड़ा जे बाप रे बाप ए छोरा कौन ला ए बौआ छौरो के उठा देलकै ई तोड़ि देलकै अरे उठ न जो न गाछ बास से भी ये भी जल्दी चढ़बै छै सुतल रहै छी दुआ भाय घर में से तऽ निकलै के मन नहि होइ छौ तोरा दुआ टाका हमरा नहीं कहा से कह देलियै हम ककरा कहबै हमरा हम दुनू पड़ै छै दू आटा छै हमरा बौरिया छै ए तकै छी बे के तकै छी तकै छी ओकरा एकरा कहला ना करैत रहै छौ उ देखै छी अरे ने भोर तोहर उठै भाय छौ छियौ तऽ। ओकरा दिया कहै छौ कि तोरा दुआ परानी दिया कहै छौ बकले ओकरा समझा दह माय मुदा नीप काटे देलियै, में लियौ पड़ै ने। छी कहाँ एक दहन नीप पत्ता देलियै। तोड़ि कऽ आनि देबह हिंगा पत्ता तोड़ि लाब लए कऽ आबह कनिए निबल भए गेल हँ नीप लेलियै बाबू ओना गेल जल्दी आब भैया छियै निपलियै पोछलियै सामान आर आनि कऽ दह ने जल्दी ओरिया के साझे राखलियै या उल्टिए एकर हरा गेलै क्या नहि अखने ई जे केना जेना करै छै ई नहि छै जे बेटी पुतोहु के नहि था छै ओरिया कऽ देबै देखा देबै से तऽ एकरा हेबे नहि करै छै भए गेलै सब चीज सवेरे से ओरिया के राखने छियै कनि इएह ने ओकरो हाथ से अपनो करह ने मुरुत नहाइत ठाढ़ छ आहो लगा दह ने कना कना चढ़ेतै एतऽ आबू ने माय एतऽ आबू। एहि साइडसँ करन सब बिसरि गेलै ई तऽ तऽ हमरा देह जड़ैत रहैए कहबै एकरा की गे मैं गे भेला चढ़ेली अब खाए लगे नहि भेलैया चढ़ाबै छियै तोहर पेट भेलौ खाली जा जल्दी गोर लागऽ पड़तौ ना माय हमरा नीक नीक से बता दियौ ने अगला साल हमही अरे करबै छोटका कना रहि गेलौ रे क्या नहीं गेलिए तोरा तऽ एको रति उ नहि सहै छौ तू ओकरा नहि सहै छी या ने दुआरे पर अबी हे जल्दी हइये बेर में ये भाई एके बेर हम हे हाँ, एतऽ बाप माय नौकर छियौ तऽ ई नहि एतऽ आबि कऽ देख ने पूजा मोल जेबो हम बुढ़बा बुढ़िया तऽ के देखा कते देतौ हल्ला करतै ई हल्ला नहि करबै सुनै छै छोड़ा सब देख पता केना उड़ियाइ छै ले भेलो हौ बाबू हाँ, तू या की ने। करै छै बीच में बैठवा चौकी बसे नहि छ बेटा वएह करि दही ने बेटा करै छै माय के तऽ नहि देखै छ छोड़ा के लही कोड़ा के छोड़ा आँखि जूट करि देतै से तऽ होइ हमरा नहि नहि छौ। ओतऽ आब। भैया नहि एलौ जा पप्पा लग जा कहाँ नहि गेलियै भैया कने गेलो रौ रामलाल कते देर से मुँह कान धुए छी रे अपार, ए, चीनी अखन दियौ। तक भकुआ गेल आब ठीक छै। करिते छौ देख ने कतऽ लो मैं गया हँ भए गेलै पूजा करबै जल्दी कर भूख लागले जो राति में नहि खेने रही अलग में रह ने हौ कनी खेलिए तो खाली नहीं भेला आब तोहर गोदाम तऽ तुरंत किया एना खाली भए करै जाइ छै? छौ पहिले खेतै पूजा करतै तब ने खेतै पहिले भूख लागि जाइ छै सब भोरे भोरे हे ई चुपचाप रह से कह देलिया हो ठीके देखै छै अलग में बैठे ने चौकी पर एरो बौआ तोरा दुआ टाका गोर लागै छौ आबि कऽ दिन कमती में हल्ला गुला नहि कर एकरा कह ने आ तू तऽ बड़ सुधरल कऽ पूजो के दिन में झगड़ा नहि करू कनी शांति से बैठू ने करे दियौ ने पूजा की कहै छै कनिया सुनै छी मैं लगा जा अगरबत्ती लगा जल्दी लगा मैं मैं ई लियौ तो हम अगरबत्ती जल्दी करा न सब चढ़ा के सूरज उगि जेतै तब जितिया चढ़ेबै। पाबनि बड़ भारी धिया पुता के ठोक सुताबी धिया पुता के ठोक सुताबी अपना लेल भरि थारी जितिया पाबनि बड़ एरो लाज है जो तोरा कहिया तोरा ढोक ठोक कर सुतेलियौ रे कोनो एहन साल हेतौ जे तोहर माय हम मिल कऽ नहि उठा कऽ खिए नहि हेबऽ अगे जल्दी कर ने बुढ़िया के कहले हा एकटा धिया पुता देखै छी ने कहाँ की सीख लेना छै हे जितमान बाबा अहिना सब दिना दही चूड़ा या केला या चीनी के जे भोग हाँ सब दिना दियो ओकरा जे कहै छौ खिबै लए तऽ खिबै लए नहि जानै छी आ दही चूड़ा पर कते चोट छौ तोरा आँय? मैं गे अभी एकटा बात कह दो रह न चढ़ेबै तब ने खेबा भरि पेट रहन हो हला गेल अगरबत्तियो रे बरिस तते हला करै छै तोरा एकर बात सुन कऽ तोरा एते झड़की किया ध्यान चल जाइ छै ओना नजर लगा दै छै ध्यान जाइ छौ तोहर तोहर तऽ सन सन रहै छौ एते कखनी भैया के भगा दै घर सँ हाँ भगा देबै बउआ हम नहि रहबै तऽ तू रह देबही एखन। लाइटर तोरा के लए के चल जाइ छै बीड़ी पिए ले कोट दै छै अथी गैस देखली ओकरा छोड़ा कऽ लए जाय देखलियै हम काल्हिो भैंस में जाइ छलहुँ जाइ छलहुँ चुप तोरा तू जे छी ने हर समय ओकर कमजोरी लुइर देखली ताकत देखली मैं पुतल लग गेलै लुइर देखली ए मैं पुतल लागि गेलै अरे अपना तऽ बड़ लुइर छै ओंगरी घुमबै छै लुइर छोड़े लुइर हैया देखले मैं मैं आइ छै देखले हे जितमान बाबा हमर मैं सब दिना जिंदे रहिया अरे पुरने चौर के पंथ पड़े छै से नहि बुझल छौ एकरा खाली हीरो पन्नी करे ले दही न पंडार कर ओकरा दह भैंस चरबै लए पंडार कर नीक से चढ़ेलकै तै ने आइ दही पोरे ले दै छौ ध्यान भैया गोर लाग जो जितमान तू अच्छा गोर लगा ला धिया पुता के ला गोर लाग गोर लागे बौआ बेटा गोर यार लाग कही हे जीत महान बाबा हमरा बुद्धि दिया संस्कार भाई हमरा दिया समांग दियो आ हमरा माय बाप के नीक से समांग दियो हां बेटा रौ की की बाजै छी तू ओकरा माय बाप के समांग देने छै एतऽ आबऽ अपना बेटा मांगते छै हेबे ने करै छै एतऽ बैठ ये गोर लाग ने ला तू ला लागली? गोर लाग और बेटा लाग लगो तो तू लाग ना पानि ढार कर रौ लाग ना नीक से कही एहि बेर जीत महान बाबा को तू लगा तू लगा ले तोरो साथी कनिया मांगि देलियौ बुढ़बा तू मांग भी ओकरा खातिर कन्या भैया छै तऽ नहि मांगि हे सकै छै जितमान बाबा झींगा पत्ता तू ले ला केला या दही चूड़ा हमरा दे दे अरे हे जितमान बाबा कते भूख बकनाइ तऽ बकनाइ रहि गेलै ए छोड़ि दह कन्या करा हमरा जे भगवान ओहिना बाजै छै धिया भगवान से जे मांगबै मांगबै ने गया हाँ मांगतै न। दहिए चूड़ा मांगे छै तो कथी मांगबै सोना चांदी मांगबै बुद्धि मांगे ने आ कनिया नहि छै अखन तऽ हम तऽ मांगि देलियौ बुद्धि नहि छै तो ही गोड़े लगते छै हमरा से रे ए लागत दहिए ए जितमान बाबा अगरबत्ती तू ले जा सेंट हमरा दे दे आ ठीक कहै छी तू हे जितमान बाबा हाँ। हमरा आबैत फागुन में पाँच सात टा धिया पुता कनिया शहीद भए जा या तऽ भेलौ नहि वएह। पाँच सात टा धिया धियो पुता वाला कनिया गोर लागबै हे हटो ना, जितमान साइड हो। बाबा, घुसक जाइ हमरा माय बाबू के सब दिना समांग देने रहियो हमरा किछो भाइयो जाते भाइयो जा अंदाज करी ना मैं के आँय? अंदाज करी ना तोरा खातिर हम कते मरे छी। हाँ, भेलै, भेलै, साइड लगन ओनो लागतै। गोर ले जो घुसक घुसक रही तऽ भेना मुँह ये जे बकले लो जे न बात my बाप के बारे में मांगने सही छै कि करना सही छै करे नहि छै आँय? हमरो के तऽ ए नहि करै छियै जितमान बाबा जो हमर ना धिया करै छी। पुता के हमर घर वाला के समांग दियो आ सब ससुर के भगा दिअ ए, ले ना ले ना कथी लेतै ठीके तऽ कहै छै गोर लाग ना लागलियै हम ला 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 तो गोर कखनी लाग। लागल कही लागलियै तोरा से पहिने मतलब कहि रौ तू लागली न अपना खातिर देख न बाप रे बाप ए हो कहीं जित डाल महान ना बाबा टूट जाए झुक के कनी एना नहि बाज ए जित महान बाबा हमर बड़का बेटा भले बकलेल छै हमरे बारे में हमर कनिये बारे में सोचैत रहैया दही चूड़ा हमर खैले बड़का बेटा बेटा के एक बेर देख लिह दही पुकार चूड़ा नीक लागे है ना एहि बेर एकर जना तना बियाह करा दिअ हो जित महान बाबा अरे बाप रे बाप। ले ना आ भए गेलै समय एलै क्या देबो बियाह अरे मेघ लगल। लगी लगी मैं गे रुकू ए, रह, रह। कोन हमर बच्चा के दियो ना पहले खाय ला अरे दही ना देतै पहिने चार पर रह फेंकतै ना आबऽ दे आबऽ मैं दही भैया के दे आ तू तोही दे अभी 4 दिन से पेट के अगोरले रहै छै। ये काम रहते भैया करते तू दुआ परानी मैं के खेबो के दे हो रह ना करे तू नहीं खाइ छै के खा लेता ए रुको ना यौ बच्चा के हमर दह ना नहीं रह ना बच्चा के दह ना नहीं रे ए यौ चार पर फेंका दही ना एक लक्कई में बच्चा के दह ना पहिने काकू तऽ केना खाइ छै हाँ खा दो लागै छै 4 दिन से पेट के अगोरले रहै छै। छोड़ि दहो। बैठ तऽ हमर बच्चा बैठ एतऽ बैठ खा तऽ हमर बेटा के हर दियौ भगवान कनि दही एकरा लागी सब कुछ बाबू आब नहीं ना दूटा केरा छिपली वाला भी बेटा रे ई खा ले बाप बाप, मन दऽ ले छौ खेतै तोहर पाछू चलो चूना आना। हला। हो ना तू हम केरे खेबै हाँ केरा नहीं दे के कल हो दावे पिए चलो रख केरा नहीं कुछ है तो खा नहीं। बूढ़ सूढ़ से मरियो नहीं बोलो। एकरा फेंकबै ली खो खो करैत रहै छै। एकटा से नहीं है छै कुछो तबो केरा खाइ छै तोरा तऽ कोनो चीज के ढंग छौ गेलही बाजार आ केरा आयल ही कच हमन पैसा देलियै हैया गेलौ उ आने ला ए नहि देखियौ तऽ मे ई केना दलित दर जकाँ कचके केला के हाँ हला तो कहुना के खाइ छै तोरा नहि छै ख्याल ओकरे पर नजर रहै छै तोरा दुआ हमर दाँत बूढ़ भए गेलै अला, इहो खा। केला दाँत वहीं बूढ़ भए गेलै मैं उमर छै हाथ जमाने बनाबै कहै छै भैया के मानबे नहि करतै केरा दै छै तऽ खेबे नहि करै छौ हमरा ला थारी में कल दही चूड़ा केला हमरा तोहर लगा सब बात लियौ ना। बुझै छियै बाप केरा जे नहि निकालना छै तऽ ओकरा दै छी आनलक वएह ने वएह खेतऽ कि नहि नीक छौ तऽ नीक के खेतौ? रहतियै तऽ तू ओकरा पुछती अला, ए ए यौ एना सुनू ने पूजा छियै पूजा के चीज छियै ओना नहि करू खा लियौ आ गेलै सब चीज चलू चलो अंगना लए कऽ थारी में दिअ हमरा पढ़ि कऽ आ मुझे माय नहीं, हमरा नहीं एलियो हैत राखि लियौ चलू हम लए कऽ जाइ छियै चलो बाप रे बाप हर चीजो मरे के रखाय दै छै अंगना मे तेना लागै छै बैंड बाटी बजै छै झमर झमर झुनुर झुनुर करैत रहल से एकोटा सुख चैन से नहि रहऽ दैय बाप रे बाप आब हमरा लोटा छुटलो अंगने में गे एरो लोग घर पर नहि ने छुटलै घरे मे ने छै अरे देखी देखै छै हाला लोटो एकटा खाली दे नहि आबि सकै छै घरमे तू हमरा मुंह नहीं देखा ए तू दे ना मुँहो ने धोलके मुँहो धोलका तू धोली न हम तऽ धोलियै भए गेलै चुप न शांत से रह न आबै छियौ हम जो नहि आबिह ओ नहि रहिह